नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। आब समाचार विस्तार में। 8 महीना पहिने प्रेम विवाह क क युवती घर ले अनुरोध कयला पर हुनक श्रीमान करेंट लगा क भागल घटना सार्वजनिक भेल छै। घायल युवती धनुषा के जनकपुर धाम स्थित प्रादेशिक अस्पताल में छटपटा रहल अवस्था में इलाज भ रहल छै। श्रीमान करेंट लगा क घायल बनौने 22 वर्ष के राधिका कार्की इलाज करा रहल छै। हुनक श्रीमान अरुण शाह बेपत्ता रहल छै। अहिले चाहिँ उहाँको केयर हजुरहरू गरेर राख्नु भएको छ। अब उसको मम्मी बुवा पनि अलिकति कमजोर अवस्थाको छ, हिँड्नु नसक्ने अवस्था रहेछ। उहाँलाई बहिनी डराएर रहेछ। तर यसलाई मैले यसो हेरेँ, नेपाली आफ्नो दिदी बहिनी जस्तो लाग्यो हो। सोद्धाखेरि भोक लागेको छ भने लागेको छ भने भात चाहिँ नखाने रे, बिस्कुट खान्छु भने त दुईवटा बिस्कुट ल्याएर तर पानी ल्याएर यसलाई खुवाइदियो। एउटा बिस्कुट खायो र पानी खायो। तर यहाँको एउटा दिदी गएर 1000 रुपियाँ दियो मलाई, होइन, जति हुनुहुन्छ यो जति पर्छ दबाई लिएर आउनु, ड्रेसिङ गर्नुपर्छ यसलाई चाहिँ उहाँले मलाई चाहिँ भन्यो। 1000 पछि लिएर गएर मेरो पालो त्यति पन्ध्र दुई हजारको चाहिँ दबाई आएछ। यता राख्छु, आउँछ आवाज आउँछ भन्ने। तपाईँहरू रिलेसनसिपमा बसिराख्नु भएको थियो 8 महिनादेखि? हजुर। यो रिलेसनसिप 8 महिनासम्म तपाईँ बस्नुभयो, तपाईँले बिहेको लागि उहाँलाई भन्नुभयो, उहाँले मान्नु भएन अनि फोर्स गर्नु। कपडा पसलको काम गर्छ। कुन ठाउँमा? महेन्द्रनगरमै। आफ्नै पसल छ भन्छ, मलाई पसल चाहिँ देखाएको छैन अझैसम्म पनि उसले। बहिनीसँग घटना कता भयो? घटना चाहिँ मेरो यो जनकपुरको यो थापा चोकमा भन्ने। घर भाडामा बसिराख्नु भएको थियो? हजुर। त्यो मान्छे चाहिँ यतिबाट जब गर्न जानुहुन्थ्यो महेन्द्रनगर? ऊ त्यो महेन्द्रनगरमा नि गर्थ्यो, कहिलेकाहीँ मसँग आउँथ्यो बस्नको लागि। अनि मैले चाहिँ अस्ति यस्तो भने कहिलेकाहीँ आउँथ्यो मसँग बस्नको लागि। अनि आउँदाखेरि मैले चाहिँ अनि मैले यस्तो सोधेँ भनेर यसरी करेन्ट लगाइदिएको हो। अनि बहिनी चाहिँ बसिराख्नु भएको थियो, त्यो आफ्नो गार्जियनको सहमतिमा कि त्यतिकै तपाईँ गार्जियनहरूसँग एउटा हुन्छ नि मान्छे रिलेसन त्यस्तो गरेर कि म अब आउँदैन? परिवारजन नै भेलासँ हुनका अखन अस्पताल के नर्स तथा सुरक्षाकर्मी सब खाना तथा दवाई खिबैत आयल छै। इलाज में संलग्न डॉक्टर अश्विनी यादव के अनुसार राधिका के दुनू हाथ, दुनू पैर आ पेट में करेंट लागि कऽ जड़ल छै। शरीर के और किछु ठाम में सेहो जड़ल छै। बीतल जेठ 16 गते अरुण अपना के करेंट लगा कऽ घायल बनौने राधिका बताबि रहल छै। म यस्तो अवस्थामा छु। त्यो अहिले मम्मी बुवा चाहिँ आउनु भएको छ? मम्मी बुवा आउनु भएन। अस्ति गाउँबाट चाहिँ दाइ दुईवटा दाइ दुईजना दाइ दाईहरू आउनुभएको थियो हेरी हेरी अनि जानुभयो। अहिले हजुरको केयर को गरिराख्नु भएको? अहिले चाहिँ यहाँ गार दाई हुनुहुन्छ अनि जानकी दिदी हुनुहुन्छ अनि उहाँ संस्थाबाट नै सहयोग पाइराखेको छु। फ्यामिलीको चाहिँ अहिले चाहिँ सपोर्ट पाइराख्नु भएको छैन? फ्यामिलीको अहिले ए जानकी दिदी हुनुहुन्छ उहाँको। करेंट से घायल राधिका के देखला बाद पड़ोसी प्रहरी के खबर कयने छल। हुनका प्रहरी उद्धार क कऽ अस्पताल लऽ गेल। जिल्ला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक दीपेंद्र छेत्री बतौलनि। घटना भेल दिनेसँ अरुण फरार रहलासँ जाहिरी दर्ता क कऽ अनुसंधान आगाँ बढ़ेबाक प्रवक्ता छेत्री के कथन अछि। राधिका 16 दिनसँ प्रादेशिक अस्पताल में इलाजरत अछि। सिंधुली के गोलंजर गाउँपालिका वडा नंबर 2 के राधिका करीब 8 महीना पहिने धनुषा के सखुआ महेंद्रनगर घर भऽ कऽ जनकपुर धाम के थापा चौक में रहैत आयल अरुण संग प्रेम विवाह कयने छल। ओकरा सबके 1 बरस पहिने चिन्हजान भेल छल। विवाह बाद ओसब थापा चौक में रहैत आयल छल। श्रीमान के अपन घर लऽ जाय अनुरोध केला पर करेंट लगा कऽ यातना देने राधिका के कथन अछि। राधिका के अनुसार विवाह के किछु समय धरि संबंध नीक छल। अरुण घर चलाबक खर्च दैत आयल छल। राधिका के अरुणे जनकपुर के जानकी मेडिकल आ सिटी पार्क होटल के कैंटीन में काज में लगा देने छल। सप्ताहव्यापी चूड़े दिवस कार्यक्रम अंतर्गत शुक्र दिन प्रभात फेरी सहित अंतर्क्रिया कार्यक्रम कयल गेल छै। महोत्तरी के बर्दिवास में चूड़े के माटि चूड़े में के सफा पानि सब के मूल नारा सहित प्रभात फेरी निकालल गेल अछि। प्रभात फेरी में विद्यार्थी, पर्यावरण अभियानी, मधेश वन मंत्रालय के प्रतिनिधि, राष्ट्रपति चूड़े संरक्षण विकास समिति के प्रतिनिधि आ विभिन्न संघ संस्था के प्रतिनिधि लगायत सहभागी भेल छल। प्रभात फेरी बाद भेल कार्यक्रम में सहभागी सब चूड़े संरक्षण के दायित्व हरेक नागरिकक भेल बतौने छल। सहभागी सब चूड़े दोहन रोकऽ लेल सरकार कयने काज आ सर्वसाधारण के भूमिका पर चर्चा कयने छल। ओसब चूड़े के विनाश मधेश क्षेत्रक जनजीवन में कयने प्रभाव आ समस्या के समाधानक उपाय सबके विषय में सेहो धारणा राखने छल। चुरे हाम्रो हो, हामीले नै बचाउनु पर्छ, अरू कसैले आएर यहाँ केही गरिदिनेवाला छैन। अघि नागदेव सरले चुरे कन्जर्भेसनका केही पाटाहरूमा उल्लेख गर्नुभएको थियो र मुख्य रूपमा के हो भने हामी स्वयं नै जागरुक भएनौँ भने यो चुरेलाई संरक्षण गर्नुपर्छ भने स्वयं हामीमा आत्मबोध भएन भने यो चुरेको संरक्षण हुनेवाला छैन। हातमा हात साथमा साथ लिएर जानमा तत्पर अवस्थामा तयार हुन्छौँ, तर वास्तवमा यो संरक्षण र सम्वर्धन गर्ने कुरामा चाहिँ यदि सरकार पक्ष वा भनौँ कुनै पनि पक्षले आफ्नो धरातल विषयमा हामी सचेत गराउन र त्यसलाई पैरवी गर्न पनि पछि हट्ने छैन भन्ने कुरा पनि म सचेत गराउन चाहन्छु। म चुरे संरक्षणको सवाल कहाँबाट उठ्यो र यो किन चाहियो, यसको आवश्यकता के छ र हामीलाई यसले चाहिँ के फाइदा गर्छ, यी 4-5वटा गहन विषय प्रश्न खडा हुन्छ। जब हामी चुरे गर्छौँ, यो चुरे चाहिँ शब्दलाई उच्चारण गर्छौँ, यो 4-5वटा प्रश्न चाहिँ आफैमा चाहिँ एउटा एउटा मोस्ट इम्पोर्टेन्सीका साथ आउने गर्दछ। महत्त्व बुझाउनु जरुरी छ। गाउँघरमा त्यो नभइरहेको अवस्था मैले पनि भेटेको छु। त्यस कारणले गर्दा यस्ता कार्यक्रमहरू भोलिका दिनमा पनि अझै हुँदै जाओस् भन्दै यो कार्यक्रम अझ भव्य र सभ्यताका साथ अन्य दिनहरूमा पनि सफल होस् भन्दै आजको यस कार्यक्रमबाट म बिदा दिन चाहन्छु। नमस्कार, धन्यवाद। धन्यवाद विष्णु बहादुर खड्काज्यूलाई। उहाँले लागू गर्न सकेका छैनौँ, हामीले व्यवहारिक ज्ञान दिन सकेका छैनौँ। त्यसैले आज हामी चुरे संरक्षणले वातावरणलाई चाहिँ फल बनाउँछ, शिक्षा क्षेत्रमा त्यसले चाहिँ असर पारेको हुन्छ, स्वास्थ्य क्षेत्रमा असर पारेको हुन्छ, कृषिमा असर पारेको हुन्छ र मुलुकको अर्थतन्त्रमा ह्रास ल्याउने काम यसले गरेको हुन्छ। तर हामीले यसलाई चाहिँ भूक्षय भन्ने बित्तिकै हामी के बुझ्छौँ भने भएको माटोलाई बगाएर लिएर जानु मात्रै भूक्षय भनेर बुझ्छौँ। भूक्षयले एउटा राष्ट्रलाई चाहिँ 72.7% land in this region is forest also in the different disasters like landslide and fall. It is also the main, it is the one of the main water source for the conservation of एहिसँ पहिने बृहस्पति दिन विभिन्न स्थानमे वृक्षरोपण कऽ कऽ चूरे दिवस मनाओल गेल छल। कार्यक्रममे तराई मधेश चूरे संरक्षण विकास समिति कार्यान्वयन इकाई जनकपुर धाम के प्रमुख महेश ढुंगाना, भू संरक्षण अधिकृत बेचन महतो लगायत सहभागी भेल छल। राष्ट्रपति तराई मधेश चूरे संरक्षण विकास समिति के संयोजन में भेल कार्यक्रम के मधेश वन मंत्रालय आयोजन कयने छल। तहिना जनकपुर धाम वन प्राविधिक समाज, मिथिला वाइल्ड लाइफ ट्रस्ट, सामुदायिक विकास तथा पैरवी मंच, काया पलट, सेव द चिल्ड्रेन सहित संघ संस्था के सहकार्य में कार्यक्रम कयल गेल छल। मीटर ब्याज पैसा लऽ कऽ जग्गा कब्जा कयने साहू के कार्रवाई के मांग करैत नवलपरासी के मीटर ब्याज पीड़ित काठमांडू में आंदोलन शुरू कयलक अछि। नवलपरासी के जगदीश बानिया आ सुनील बानिया स्थानीय सबके मीटर ब्याज में पैसा लऽ कऽ 2 लाख ऋण देबऽ बापत 15 लाख रुपया धरि लेने कहैत कार्रवाई के मांग राखैत आंदोलन शुरू कयलक अछि। साहू जगदीश के विदेश जेबाक लेल 1.5 लाख रुपया कर्जा लेने आ 6 वर्ष विदेश में बैस कऽ कमायल 12 लाख रुपया देलो पर और कर्जा चुकता नहि भेल कहैत पाइ मांगैत आयल मीटर ब्याज पीड़ित राजकुमार बतौलनि। ओ भेल जग्गा जमीन समेत बेच कऽ पैसा तिरबाक आ आब तिरन नहि सकल अवस्था में पुगलासँ न्याय के लेल काठमांडू में आयल बतौलनि। 6 वर्ष बसे त्यो पनि छिराउन सकेको छैन ब्याज, अनि 6 वर्षको कमाइ उसलाई मैले दिइसकेँ, 12 लाख जति दिइसकेँ। अहिलेसम्म पनि भन्छ कि पैसा भएको छैन अझ लाऊ भनेर। हामीले नसकेर हामी यहाँ आइपुगेका छौँ। जग्गा जमिन सबै बेचेर हामी यहाँसम्म आइपुगेका छौँ। तहिना दोसर मीटर ब्याज पीड़ित जयप्रकाश कुर्मी बेटा के विदेश पठेबाक लेल पैसा आवश्यक भेलासँ सुनील बानियासँ 1 लाख रुपया कर्जा लेने बतौलनि। ओ बानिया 1 लाख रुपया दऽ कऽ 2 लाख के तमसुक बनौने बतौलनि। बानिया के 5,05,000 पैसा दऽ चुकलो पर 8 लाख मांग कयने उपराग कयलनि। जग्गा बेच कऽ भेलो पर पैसा देबऽ दबाव देने मुदा अपना संग 4 कट्ठा 15 धुर मात्रै जग्गा रहल पीड़ित बतौलनि। कानुनसित पैसा लिन गए भने 1 लाखको तमसुक बनाउन पर्छ, पूर्जाको डिस्ट्रिक्ट गर्न पर्छ। म पूर्जा लिएर गएँ, 1 लाख पैसा दियो, 2 लाखको तमसुक बनायो, 2 लाख बनायो, डिस्ट्रिक्ट पनि 2 लाखको गरायो। अब पैसा फेरि पटक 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 पैसा दिएको सबै कागज हो। 5,05,000 दिए, फेरि हिसाब गराउन भनेछ अहिले 8 लाख देऊ, जग्गा बेचेर देऊ पैसा, साहु खोजेर ल्याऊ, म साहुसँग पैसा लिइहाल्छु, फुकुवा गरेर तिमीले दिन्छु, तिमी आफ्नो नाममा त्यसको नाममा गरिदेऊ। अब कहाँबाट दिने? 4 कट्ठा 15 धुरको जग्गा छ, 5 लाख दिइसकेछु, अब 8 लाख कहाँबाट ल्याउने? जग्गा बेचेर पैसा पुग्दैन। तहिना दोसर पीड़ित राम सूरत गुप्ता कर्जा लेने रुपया चुकता भेलो पर बाद में तमसुक मांगला पर नहीं देने बतौलनि। ओ कर्जा चुकता भेल कागज कयलो पर बाकी पैसा मांगैत आयल बतौलनि। तमसुक पनि बनाउँछन् उसँग, ए तिमी चाहिँ यस्तो भयो भने यस्तो गर्नुपर्छ। अब हामी मजबुर भएर त्यो बेलामा पीडित भएर हामी त्यो कागज गरिदिन्छौँ। त्यो कागजको लागि उनीहरू के गर्छन्, हामी पैसा दिँदाखेरिमा ए साहुहरू यो पैसा तपाईँको चुक्ता भयो, मेरो कागज दिनु। त उनीहरू दुईवटा दाजुभाइ छन्, दुईटै दाजुभाइ हुन्, दुईटै यही काम गर्छन्। ओ सब साहु महाजन जमीन समेत कब्जा कऽ कऽ अपना सबके भूमिहीन बनौने उपराग कयने छल। प्रतिनिधि सभा सांसद अतहर कमाल मुसलमान अमेरिका के स्टेट पार्टनरशिप कार्यक्रम के सूर्य प्रसाद के प्रोपोगंडा नामाकरण कर सरकार संग मांग कयलनि अछि। ओ संसद के शून्य समय में बोलैत हस्ताक्षर कयने पत्र बाहर अयलासँ संसद में एसपीपी के विषय में सत्ता पक्ष के चुनौती देव सांसद से चुनौती स्वीकार कयल जेबाक बतौलनि। 17 कै हो र प्रधानमन्त्री, रक्षा मन्त्री र त्यसका साथसाथै सैनिक प्रमुखका पनि हस्ताक्षरका कुराहरू आइसकेको पनि हस्ताक्षरका कुराहरू आइसकेको छ। त्यसैले ती चुनौती अनुसारका विषयहरू अगाडि बढाउनु हुन्छ कि हुँदैन, किनभने यो चुनौती दिने सदस्यज्यूले अब त्यो चुनौती स्वीकार गर्नु नै राम्रो हुन्छ। र एसपीपी का बारेमा स्टेट पार्टनरसिप प्रोग्राम नामाकरण गरियो राज्यबाट। तहिना सांसद अमृता थापा प्रमुख प्रतिपक्षी दल के नेता सभक नैतिकता हरायल बतौलनि। र रहन्न। माननीय केपी ओली 2072 असोजमा प्रधानमन्त्री बन्नुभयो। प्रधान सेनापति राजेन्द्र छेत्रीले स्टेट पार्टनरसिप प्रोग्रामबारे 2072 कार्तिक 10 गते पश्चाताप गर्नु र सोही पालाको रक्षा मन्त्रीले सार्वभौम प्रतिनिधि सभा र गठबन्धनको नेतालाई ठाडो चुनौती दिने कुन नैतिकताले दिन्छ? कि थाहा नभएको विषय बोल्नु नै भएन? नेपालको भूराजनीतिक संवेदनशीलताप्रति नजरअन्दाज गर्दै संवेदनशील विषयमा सार्वभौम सत्ता सम्पन्न प्रतिनिधि सभा बोलिएको कुरा रेकर्डबाट हटाउनुपर्छ। आफै गल्ती गर्ने, आफै न्यु खोज्ने, यो के प्रवृत्ति हो? सभामुख महोदय, जिम्मेवार हुनु भनेको भएको गल्ती सच्याउनु हो। त्यसैले तत्काल नेपाल सरकारले दुर्गाई महत्त्वको। तहिना सांसद आशा कुमारी विक देश में गरीब महिला, बाल बालिका आ दलित के लेल न्याय हरायत गेल बतौलनि। कहाँ जाने सभामुख महोदय, बाटो देखाइदिनुहोस्। कञ्चनपुरका सुशील चटोर विरुद्ध 13 वर्षीय बालिका बलात्कार मुद्दा हेरिरहेकी ललितपुरकी सरकारी वकिल सङ्गीता ठक्कोरलाई मुद्दा कमजोर बनाउन नमानेको भन्दै बिहिबार सरुवा गरिएको छ। महान्यायाधिवक्ताको कार्यालयबाट मुद्दा कमजोर बनाउन पटक पटक आएको दबाब नमान्दा सरुवा गरिएको ठक्कोरको भनाइ छ। निज बालिकामाथि जबरजस्तीको आरोपित वर्तमान मन्त्रीमण्डलको एक मन्त्रीज्यूको व्यावसायिक साझेदार भएको कारण बालिकालाई होस्टाइल बनाइएको मिडियामा आएको छ। तत्काल यो घटना सत्य तथ्य छानबिन गरी न्याय दिलाइयोस्, शक्तिको आडमा न्याय नबेचियोस्। देशमा गरिब महिला। तहिना सांसद उमाशंकर अरगड़िया मधेश आंदोलन के समय सरकार बनौने लाल आयोग के प्रतिवेदन तत्काल सार्वजनिक कर सरकार संग मांग केलनि। सरकारमा छ मधेशलाई बलियो संगठन भन्ने पार्टीको सरकारको नेतृत्व छ, तर मधेश थरुहत आन्दोलनको बेला सरकारले बनाएको लाल आयोगको प्रतिवेदन सार्वजनिक गर्नका लागि सदनमा पटक पटक हामी आवाज उठाइराखेका छौँ। सामान्य सभामुख महोदयले पटक पटक रुलिङ गर्दा पनि सरकारले सार्वजनिक नगर्नु मधेसी र थारूमाथिको ठुलो विभेद हो। त्यसैले लाल आयोगको प्रतिवेदन सार्वजनिक गर्नको लागि सरकारसँग जोरदार माग गर्दछु। लभ भएको पार्टी। तहिना सांसद खगराज अधिकारी एसपीपी के लेल सेना भेजने पत्र केकर माथत में गेल छानबीन कर अपना सब तैयार रहल बतौने छलथि। नेकपा एमाले के सांसद योगेश भट्टराई प्राकृतिक प्रकोप व्यवस्थापन के लेल पूर्व तैयारी शुरू कर सरकारक ध्यानाकर्षण करौलनि अछि। शुक्रदिन प्रतिनिधि सभा के बैठक में समय मांग क बाजैत सांसद भट्टराई मानसून के समय में बाढ़ि, भूस्खलन आ डुबान के घटना सब बढ़त एकर व्यवस्थापन के लेल पूर्व तैयारी शुरू कर सरकारक ध्यानाकर्षण करौलनि अछि। ओ गृह मंत्रालय अंतर्गत के विपद व्यवस्थापन करवला निकाय के क्रियाशील अवस्था में राख आ मौसम पूर्वानुमान करवला निकाय सबसँ सेहो मौसम पूर्वानुमान क क जोखिमपूर्ण बस्ती सबके सुरक्षित स्थान में ल जेबाक लेल सरकार सँ ध्यान देल जेबाक बतौलनि। म सभामुख महोदय मार्फत सरकारको गम्भीर ध्यान आकर्षण गर्न चाहन्छु। पीडितहरूको आवश्यक राहत र उद्धारको निम्ति म ध्यान आकर्षण गर्न चाहन्छु। साथै मृत्यु भएका व्यक्तिहरूको क्षतिपूर्तिको निम्ति, उनीहरूको काजक्रियाको निम्ति आवश्यक सहयोग गर्नको निम्ति पनि भन्न चाहन्छु। उपचारको व्यवस्थाको निम्ति, अझै शीघ्र उपचारको व्यवस्थाको निम्ति पनि भन्न चाहन्छु। र गएको रातिको अविरल वर्षाले तमर नदीमा यो पानीको बहाव असाध्यै बढ्यो र सतह पनि बढ्न गई। त्यस वरपरका सयौँ मानिसहरू स्कुलमा आपतकालीन। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी नेपाल के सांसद इकबाल मिया बीतल बैसाख 29 गते 12 जिला के जीतपुर सिमरा उपमहानगरपालिका नंबर 6 निवासी राकेश भक्त पौडेल के हत्या संबंध में छानबीन कर उच्च स्तरीय छानबीन आयोग के गठन कर मांग कयलनि। ललितपुर सिमरा उपमहानगरपालिका 6 निवासी राकेश भक्त पौडेलको 2079 साल वैशाख 29 गते राति घरबाट बोलाई नजदिकको छिमेकी नेकपा माओवादीका वडा सदस्य उम्मेद्वार चित्रबहादुर छेत्रीजीको घरमा सामूहिक हत्या भएको घटना हो। सामान्य सभामुख महोदय, यो हत्याको कुनै राजनीतिक कारण हो कि या व्यक्तिगत रिसिभी। नेपाल मजदूर किसान पार्टी के सांसद प्रेम सुवाल भक्तपुर के भूकंप पीड़ित से पाओल जेबाक अनुदान के दोसर आ तेसर किस्ता नहीं बतौने छलथि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमाले के अवरोध के बीच प्रतिसभा से संदेश सहित प्राप्त विनियोजन विधेयक 2079 राष्ट्रीय सभा में पेश कयल गेल अछि। शुक्र दिन बैसल राष्ट्रीय सभा के दोसर बैठक में अर्थमंत्री जनार्दन शर्मा ई विधेयक पेश कयलनि अछि, मुदा एमाले के सांसद सब खड़ा भऽ कऽ एहिके विरोध कयने छल। एहि बीच ई विधेयक के विभिन्न शीर्षक ऊपर के परामर्श इएह अखाड़ 6, 7, 8 गते हेबाक मिति तोकल गेल छै। बैठक में अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना इएह अखाड़ 9 आ 10 गते मंत्री सब जवाब देबाक आ 6, 7, 8 गते एहि विषय में बैठक में परामर्श हेबाक घोषणा कयने छलथि। राष्ट्रीय सभा के दोसर बैठक इएह अखाड़ 5 गते रवि दिन दोपहर 1 बजे के लेल बजाओल गेल छै। राष्ट्रीय सभा के सांसद वामदेव गौतम अपना फेर कम्युनिस्ट पार्टी सबके एकजुट बनेबाक अभियान में लागल जेबाक बतौलनि अछि। किछु समय से अपना कोनो पार्टी में संलग्न नहि भेल कहैत सांसद गौतम एहिके फेर एकीकृत करबाक अभियान में लागबाक विचार कयने आ किछु समय बाद एहिके घोषणा करबाक योजना सेहो सुनौलनि। शुक्र दिन राष्ट्रीय सभा के बैठक में विशेष समय लऽ कऽ तत्कालीन नेकपा सचिवालय सदस्य सेहो रहल सांसद गौतम कम्युनिस्ट पार्टी सबके एकीकृत करऽ लेल अपना कोनो नेता सभक विषय में टीका टिप्पणी नहि केने स्पष्ट कयलनि। गइसकेपछि प्रधानमन्त्री गरेको काम, प्रधानमन्त्री व्यक्त गरेको विचारसित सहमत हुनुपर्दछ। त्यसो भएर म माथि पनि आरोप लाग्न सक्छ भनेर मैले त्यस सम्बन्धमा खोजी नीति गर्दा अब के चाहिँ भएको हो, तर अस्ति मात्रै एउटा पत्र मान्यज्यू समय सकिएको छ, एउटा मात्रै पत्र आएको छ र त्यो पत्रले प्रश्न पारिदिएको छ कि यसको सुरुवात जसले गरेको भए पनि। पूर्व उप प्रधानमन्त्री सेहो रहल गौतम नेकपा गठन बाद जनता खुशी भेल, मुदा पार्टी भीतर के उत्पन्न समस्या सब एहि पार्टी के विभाजित कयने सेहो स्मरण करौने छलथि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमाले के सांसद दिल कुमारी थापा रावल सांसद सब उठौने सवाल सभक जवाफ दैत प्रधानमंत्री आ मंत्री के रूलिंग कर राष्ट्रीय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना संग मांग कयलनि अछि। शुक्र दिन राष्ट्रीय सभा के बैठक में विशेष समय लऽ कऽ सांसद रावल राष्ट्र, राष्ट्रीयता, परराष्ट्र मामिला, जनसरोकार के विषय में सांसद सब उठौने प्रश्न के जवाब प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा आ मंत्री सबके दैत रूलिंग कर अध्यक्ष तिमिल्सिना संग मांग कयलनि। ओ सांसद सब पछिला दिन में उठौने सवाल सभक विषय में प्रधानमंत्री देउवा अपने बेखबर रहल कहैत आपत्ति जनौलनि। सांसद रावल सरकार शैक्षिक सत्र शुरू भेला 2 महीना से बेसी भेलो पर विद्यालय तह के पाठ्य पुस्तक विद्यार्थी सबके हाथ में पहुँचाबऽ नहि सकल कहैत आक्रोश व्यक्त कयलनि। चासो, चिन्ता, टिप्पणी र प्रश्नमाथि सरकारले जवाफ दिनुपर्छ कि पर्दैन? जवाफ दिनुपर्ने होइन र? तर निद्रामा रहेको वर्तमान सरकार सांसदहरूको चासो, टिप्पणी, जनताहरूका सवाल, समस्याहरूमा उठाएका समस्याहरू, राष्ट्र, राष्ट्रियता, परराष्ट्र सम्बन्ध, यी सांसदहरूका खबरदारी प्रश्नहरूमाथि मलाई लाग्छ सामान्य प्रधानमन्त्रीज्यू पनि बेखबर हुनुहुन्छ, सम्बन्धित मन्त्रीज्यूहरू पनि बेखबर हुनुहुन्छ। म सामान्य सांसद रावल मनसून शुरू होबऽ पहिनहि विपद व्यवस्थापन के लेल कयल जेबाक तैयारी सेहो सरकार नहि केने उपराग केने अछि। नेकपा माओवादी केंद्र के सांसद उर्मिला अर्याल अंतर्राष्ट्रीय स्तर के संधि समझौता सब केला पर राजनीतिक दल सभक बीच में सजिया धारणा बनाओल जेबाक बतौलनि अछि। शुक्र दिन राष्ट्रीय सभा के बैठक में विशेष समय में सांसद अर्याल अंतर्राष्ट्रीय स्तर के संधि समझौता सब केला पर देशक प्रमुख राजनीतिक दलक नेता सभक सजिया धारणा बनल जेबाक बतौलनि। ओ सत्ता में भेला सँ राष्ट्रीयता बिसरि कऽ विदेशी के खुशी करबाक आ प्रतिपक्षी भेला बाद गैर आ आलोचना करबाक प्रवृत्ति रहल कहैत कोनो विषय में सजिया राष्ट्रीय धारणा आवश्यक रहल बतौलनि। ओ परराष्ट्र नीति आ वैदेशिक संबंध के विषय में राष्ट्रीय नीति आवश्यक रहल सेहो बतौलनि। पार्ट हो भनेर पनि आइरहेको छ। एमसिसीकै एउटा पार्टको रूपमा चाहिँ आयो भन्ने कुरो पनि केही कुराहरू उठेका छन्, हाम्रो यस हाउसमै उठेको छ। अब यस सम्बन्धमा हामीले एउटा के सोच बनाउनु पर्यो भने हामी यदि जिम्मेवार राजनीतिक पार्टीहरू हौँ, दलहरू हौँ भने हामीले एउटा सोच बनाउनु पर्यो। कुनै पनि कुरो चाहिँ नि हामीले अन्तर्राष्ट्रिय हिसाबले छलफल गर्ने, कुनै सम्झौता सन्धि गर्न जाने बेलाभन्दा अगाडि नै कम्तीमा राष्ट्रिय स्तरका राजनीतिक दलका सम्पूर्ण नेता राखेर बसेर छलफल गरेर जानु पर्यो। एउटा हाम्रो आफ्नै राष्ट्रिय धारणा बन्नु पर्यो। यो राष्ट्रिय धारणा नबन्ने, आफू सत्तामा हुँदा त्यही गल्ती दोहोऱ्याउने प्रमाणहरू छ, प्रुफ छ। जो अहिले चाहिँ नि यसरी अहिलेको वर्तमान सरकारलाई आरोपहरू आइरहेको छ, उहाँहरूको विरुद्ध पनि थुप्रै प्रुफहरू छ। अब हामीले के सही के गलत भन्ने, त्यसकारण चाहिँ यो आफू सत्तामा भएको बेला ओ सत्तामे रहला पर एकटा आ प्रतिपक्षमे रहला पर दोसर तौर तरीका अपनौला पर नेपालक राष्ट्रियताके मजबूत बनाबऽ नहि सकबाक बतौने अछि। आदि के अध्यक्ष माधव कुमार नेपाल अमेरिका भ्रमण में हुस्की खिया कऽ समझौता में हस्ताक्षर कराबऽ सकबा कहैत सचेत आ सतर्क रह प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा के ध्यानाकर्षण करौलनि अछि। शुक्र दिन अंतर्राष्ट्रीय संबंध समिति के परामर्श में अध्यक्ष नेपाल परराष्ट्र रणनीति में कहियो काल दबाव नहि भऽ कऽ फुसला कऽ प्रलोभन में राखि कऽ हुस्की मिठाई खिया कऽ अवांछनीय गतिविधि करैत आयल प्रति प्रधानमंत्री देउवा के ध्यानाकर्षण करौलनि। ओ स्टेट पार्टनरशिप प्रोग्राम एसपीपी के अलग अलग धारणा आबि रहलासँ आ पछिला किछु घटनाक्रम आशंका पैदा केने सेहो बतौलनि। के हो सत्य के हो भन्ने बुझ्न सकिएन। म आफै नै पनि कन्फ्युजनमा परे। मेरो हातमा एउटा यो पत्र छ, 27 अक्टोबर 2015, 27 अक्टोबर 2015। नेपालीमा यसलाई अनुवाद गर्दाखेरि सम्भवतः 2072 साल पर्दछ। 72 सालको कार्तिक महिना होला, 10 गते देखिन्छ। भनेपछि अब यहाँ कुन प्रधानमन्त्रीको पालामा, कुन रक्षा मन्त्रीको पालामा अध्यक्ष नेपाल एसपीपी के विषय में उठल सब प्रश्न के जवाब सरकार द्वारा देल जेबाक बतौने छलथि। नेपाली कांग्रेस के सचेतक पुष्पा भूषाल गौतम अंतर्राष्ट्रीय विदेश नीति के मजबूत बनाव साझा विदेश नीति में निर्माण कर आवश्यक रहल बतौलनि अछि। शुक्र दिन अंतर्राष्ट्रीय संबंध समिति के परामर्श में सचेतक भूषाल एना बतौलनि। ओ प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा के अमेरिका हाई लेवल विजिट वाला बात नेपालक लेल अत्यंत सकारात्मक रहल सेहो बतौलनि। सचेतक भूषाल प्रधानमंत्री के अमेरिका भ्रमण नेपालक विदेश नीति के मजबूत बनाबऽ लेल सकारात्मक भ्रमण हेबाक बतौलनि। ओ भ्रमण में जायसँ पहिने नेपालक विदेश नीति आ संविधान के ध्यान में राखि सकारात्मक तरीका से आगा बढ़ल जेबाक बतौलनि। प्रधानमन्त्रीज्यूले सदनमा आएर आफ्नो भिजिटको बारेमा औपचारिक ढङ्गबाट जानकारी पनि दिलाउनुहुन्छ भन्ने कुरामा पनि हामी विश्वस्त छौँ। र भन्दै जाँदाखेरि मैले यो अहिलेको विषयवस्तुमा मात्रै म प्रवेश गर्न चाहेँ। यो विषयवस्तुमा प्रवेश गर्दै जाँदाखेरि दुईवटा विषयमा हाम्रो सुझाव पनि हामीलाई विश्वास छ सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूले सदनमा आएर आफ्नो भिजिटको बारेमा औपचारिक ढङ्गबाट जानकारी पनि दिलाउनुहुन्छ भन्ने कुरामा पनि हामी विश्वस्त छौँ। र भन्दै जाँदाखेरि मैले यो अहिलेको विषयवस्तुमा मात्रै म प्रवेश गर्न चाहेँ। सचेतक भूषाल प्रधानमंत्री आ प्रधान सेनापति लगायत के भ्रमण नहि कर कहि कऽ दू देश बीचक परराष्ट्र नीति के बिगाड़बा काज नहि कयल जेबाक बतौने अछि। नेकपा एमाले के वरिष्ठ उपाध्यक्ष ईश्वर पोखरेल नेपाली कांग्रेसक सचेतक पुष्पा भूषाल के एसपीपी समझौता पहिने भेल कहि कऽ नहि कह चेतावनी देलनि अछि। शुक्र दिन अंतर्राष्ट्रीय संबंध समिति के परामर्श में वरिष्ठ उपाध्यक्ष पोखरेल कांग्रेस सचेतक भूषाल लगौने आरोप प्रति खंडन करैत अही के पाला में एसपीपी समझौता भेल कहि कऽ जवाब नहि देबऽ चेतावनी देलनि अछि। त्यो रेकर्ड राख्ने त्यो राम्रै होला, त्यसमा चाहिँ के लुकेको छ? ट्रान्सपरेन्ट तवरले चाहिँ हरेक कुरा चाहिँ टुङ्गो लाग्नुपर्छ। यसमा चाहिँ भनौँ न र जुन ह्युमेनिटेरियन ग्राउन्ड र चाहिँ त्यसमा चाहिँ के छ भन्दाखेरि यो भनौँ न। वरिष्ठ उपाध्यक्ष पोखरेल अमेरिका के सेना पहुँचौने पत्र में हाँस सँ मिति लिखने कहैत आपत्ति जलौने अछि। नेपाली कांग्रेस के नेता प्रकाश मान सिंह राष्ट्र के अहित हेबा काज कांग्रेस सरकार कहियो नहि करबाक बतौलनि अछि। शुक्रदिन अंतर्राष्ट्रीय संबंध समिति के परामर्श में नेता सिंह राष्ट्र के अहित हेबाक काज कांग्रेस सरकार कहियो नहि करबाक दावी कयलनि अछि। ओ राष्ट्रहित विपरीत के काज कांग्रेस करत कहि कऽ नहि सोचऽ सेहो आग्रह कयलनि। नेता सिंह हरेक सरकार करबाक गतिविधि सब पारदर्शी होबऽ आवश्यक रहल सेहो बतौलनि। ओ स्टेट पार्टनरशिप प्रोग्राम मार्फत विपद के समय में सरकार नागरिक के लेल सहयोग मांगने बतौलनि। यो सेन्सिटिभिटीलाई चाहिँ सबैले चाहिँ बुझ्यौँ भन्ने कुरा म यहाँ चाहिँ राख्न चाहिँ चाहन्छु। मा कुन चाहिँ गभर्मेन्टको पालोमा को प्रधानमन्त्री थियो, को डिफेन्स मिनिस्टर थियो, को परराष्ट्र मन्त्री थियो भनेर त्यो रेकर्ड राख्ने त्यो राम्रै होला। त्यसमा चाहिँ के लुकेको छ? ट्रान्सपरेन्ट तवरले चाहिँ हरेक कुरा चाहिँ टुङ्गो लाग्नुपर्छ। यो चाहिँ लुकीछिपी गर्ने यो यो डकुमेन्टमा चाहिँ हाम्रो चाहिँ ऊ छैन भनेर चाहिँ लुकाउने कुरा आउँदैन। यो चाहिँ के छ भन्दाखेरि स्टेटलाई हामीले चाहिँ अगाडि बढाउँदाखेरि यो चाहिँ कुनै कुरामा पनि कुनै डकुमेन्टमा पनि यो चाहिँ के हो भन्दाखेरि अपारदर्शी शङ्काको दृष्टिले चाहिँ हेर्ने गरिकन त्यो चाहिँ कुनै पनि त्यस्तो चाहिँ ठाउँ चाहिँ राख्नु हुँदैन। र यसमा चाहिँ अब खास गरेर अब माननीय मन्त्रीज्यूहरूको अझ जिज्ञासा छ भने अब यो कमिटीको चाहिँ अब फेरि फेरि पनि मिटिङ भइहाल्ला, हामीले चाहिँ उ गरौँला। तर मेरो चाहिँ भनाइ के हो भन्दाखेरि नेसनल इन्ट्रेस्ट र नेसनल इन्ट्रेस्ट बाहेक यो चाहिँ जुन परराष्ट्र नीति चाहिँ जुन हाम्रो चाहिँ भनौँ न यो चाहिँ अब 2015 त्यत्रो अर्थक्वेक गयो। अब यो चाहिँ के छ भन्दाखेरि अर्थक्वेकको टाइममा त हेल्थ त सबैको लिएको थियो नि त। र चाहिँ त्यसमा चाहिँ के हो भन्दाखेरि र यो चाहिँ जुन एउटा अब्जेक्टिभ राखेर जुन ह्युमेनिटेरियन ग्राउन्ड र चाहिँ त्यसमा चाहिँ के छ भन्दाखेरि यो भनौँ न नेसनल क्राइसिसको टाइममा क्याटास्ट्रफी हुँदाखेरि बाढी पहिरो अर्थक्वेक सबै त्यस्तो हुँदाखेरि यो चाहिँ जुन हाम्रो चाहिँ अब चाहिँ क्यापासिटी जुन गभर्मेन्टको छ त्यसलाई चाहिँ एनहान्स गर्नुको लागि अब हेल्थ त हामीले चाहिँ अब किन भन्दाखेरि सबैमा त हामी पुग्दो छैनौँ नि त। सिक्नुपर्ने कुराहरू सिक्नु पर्यो। यो चाहिँ के हो भन्दाखेरि जाने बुझेका अनुभव भएका कन्ट्रिजहरूसँग चाहिँ हेल्प लिनु पर्यो। यो एउटा चाहिँ नेचुरल प्रोसेस हो। त्यो कारणले गर्दाखेरि यो चाहिँ अब यो एसपिपीको बारेमा अब यसलाई चाहिँ अब मेरो सोचाइमा चाहिँ के हो भन्दाखेरि मैले भने नि अब यो चाहिँ गभर्मेन्ट। नेता सिंह सरकार कोनो हालत में एसपीपी समझौता स्वीकार नहि क हेबाक कहि चुकल कहैत एहिके शंका के दृष्टि से देखनाइ उचित नहि हेबाक बतौलनि अछि। परराष्ट्र मंत्री doctor Narayan Khadka state partnership programme SPP के चैप्टर बंद भ चुकल बतौलनि अछि। शुक्रदिन अंतर्राष्ट्रीय संबंध समिति के परामर्श में मंत्री Khadka state partnership programme SPP के चैप्टर बंद भ चुकल बतौलनि। ओ अंत्य भ चुकल विषय के कोटिया क बैसनाइ उचित नहि हेबाक बतौलनि। मंत्री खड़का एसपीपी के विषय में प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा के दिस बृहस्पति दिन गृह मंत्री बालकृष्ण खाड़ नेपाल के एसपीपी स्वीकार्य नहि हेबाक कहि चुकल कहैत कोनो हालत में एसपीपी आगा बढ़ नहि सकबाक बतौलनि। ओ सब नेपालक स्वाभिमान आ आत्मविश्वासक साथ आगा बढ़ल जेबाक सेहो बतौलनि। यो त एउटा मलाई लाग्छ एउटा एउटा एन्ड भएको च्याप्टर हो कि अब यो अगाडि बढ्ने छैन, बढाइने छैन। प्रधानमन्त्रीज्यूले चाहिँ गठबन्धनका नेताहरूसँगको बैठकमा पनि यो कुरा भन्नुभएको छ। यो चाहिँ अगाडि बढ्दैन, यो यो बढाउन सकिँदैन, यो हाम्रो राष्ट्रिय हितमा छैन। यो चाहिँ कुनै पनि खालको सामरिक या चाहिँ सैन्य गठबन्धनमा नेपाल जाँदैन, जानु हुँदैन। हाम्रो अत्यन्त महत्त्वपूर्ण चाहिँ हाम्रो भू अवस्थिति, अत्यन्त संवेदनशील भू अवस्थिति र हाम्रो घनिष्ठ मित्रहरू दुवैजना चाहिँ उत्तर दक्षिणका घनिष्ठ मित्रहरूको हित आदि सम्पूर्ण र अन्तर्राष्ट्रिय हाम्रो। मंत्री खड़का सरकार देशक सार्वभौमिकता, भौगोलिकता, अखंडता आ सीमा सुरक्षा के संबंध में गंभीर रहल सेहो स्पष्ट कयलनि अछि। नेपाली सेना के प्रधान सेनापति प्रभु राम शर्मा एसपीपी के विषय में संचार माध्यम में आयल डॉक्यूमेंट सरकारी नहि भेल दावी कयलनि अछि। शुक्रदिन अंतर्राष्ट्रीय संबंध समिति के परामर्श में प्रधान सेनापति शर्मा संचार माध्यम में आयल डॉक्यूमेंट सरकारी नहि भेल दावी कयलनि अछि। ओ नेपाली सेना कदापि नेपाली जनता के भावना विरोध काज नहि करबा कहैत नेपालक एकता नेपाली जनता के बुझने बात के भ्रम पारऽवला किसिमसँ किछु लोकसब उठौने बतौलनि। हिसाब पनि हुनुपर्छ। यसमा हामी सचेत पनि हुनुपर्छ। यो एसएसपी कुनै पनि हालतमा हामीलाई काम छैन। यो एसएसपीमा जुन बाहिर आएको कुरा छ, एसपिपी स्टेट पार्टनरसिप प्रोग्राम, यो हाम्रो लागि पनि मान्य छैन, हुन पनि हुँदैन। प्रधान सेनापति शर्मा नेपाली सेना 27 अक्टूबर सन 2015 में एसपीपी के लिखने पत्र भूकंप के समय में मानवीय सहयोग के लेल मात्र लिखल गेल स्पष्ट केलनि। ओ ई पत्र में कोनो भी सैन्य समझौता के जोड़े वाला बात नहीं रहल कहैत सैन्य समझौता में जोड़े वाला बात नेपाली सेना के स्वीकार्य नहीं हेबाक स्पष्ट केलनि। सहयोगहरूलाई बढावा गर्नलाई हाम्रै दाजुभाइ दिदीबहिनीलाई सहयोग गर्नको लागि लक्षित गरेर लेखिएको यो चिठी साँचो हो। यो चिठीको कुनै त्यस्तो मिलिटरी अलायन्स हुनुपर्ने, मिलिटरी अलायन्समा बस्नुपर्ने र यो चिठी लेख्दैमा मिलिटरी अलायन्स हुने कुराको चाहिँ नि म विरोध पनि गर्न चाहन्छु। यसमा लेखेको प्रधान सेनापति शर्मा एसपीपी के विषय में नेपाली सेना कोनो समझौता नहीं केने कहैत एहिके अतिरंजित नहीं करा आग्रह केलनि। नेपाली सेना पनि राजनीति हाम्रा छिमेकी मित्र राष्ट्रहरूको सेन्सिटिभनेस, उहाँहरूको सुरक्षा, उहाँहरूको विरुद्ध कुनै गतिविधि हुन्छ कि भन्ने यी विभिन्न किसिमका क्रियाकलापहरूलाई समेत विचार गरेर चाहिँ नि कार्यहरू अगाडि बढाइएको छ र उहाँहरूबाट प्राप्त राम्रो किसिमका प्रधान सेनापति शर्मा नेपाली सेना आ अमेरिका के रक्षा मंत्रालय संग के संबंध प्रगाढ़ नेपालक परराष्ट्र नीति के सहयोग पहुँचेबाक आ परराष्ट्र नीति अंतर्गत के सैनिक कूटनीति के समेत सहयोग पुगयवला हिसाब से अपन भ्रमण हेबा। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी नेपालक अध्यक्ष कमल थापा स्टेट पार्टनरशिप प्रोग्राम में नेपाल सहभागी नहीं हेबाक कहि कऽ प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा द्वारा अमेरिका के पत्र लिखल जेबाक बतौलनि अछि। शुक्रदिन काठमांडू में आयोजित विश्व के सर्वोच्च शिखर सगरमाथा में राप्रपा नेपाल के चुनाव चिन्ह तीर सहित के झंडा फहरावला पर्वतारोही सबके चंद्र स्मृति विशिष्ट प्रतिभा सम्मान हस्तांतरण कार्यक्रम के संबोधन करैत अध्यक्ष थापा एना बतौलनि। ओ नेपाल कोनो हालत में स्टेट पार्टनरशिप प्रोग्राम में सहभागी होबऽ नहि हेबाक बतौलनि। ओ प्रधानमंत्री देउवा के एसपीपी नेपालक लेल आवश्यक नहि रहल कहि कऽ अमेरिका के पत्र लिख आग्रह समेत केलनि। अहिले जुन किसिमको चर्चा चलिरहेको छ, जुन किसिमका विवादहरू चलिराखेको छ, यो विवादको निराकरण चाँडोभन्दा चाँडो गरिनु पर्दछ। यसले हाम्रो परराष्ट्र नीतिको विश्वसनीयतामाथि नै सङ्कट उत्पन्न गरिदिएको छ। सरकारको अकर्मण्यता, कूटनैतिक नेतृत्वको असक्षमताको कारणले गर्दाखेरि अन्तर्राष्ट्रिय जगतमा नेपाल बदनाम हुँदै गइराखेको छ। खास गरी यो एसपीपी का बारेमा म सम्मान्य प्रधानमन्त्रीलाई ध्यान आकर्षित गराउँदै भन्न चाहन्छु कि सर्वप्रथम यथासम्भव चाँडो नेपाल सरकारको तर्फबाट आधिकारिक रूपमा अमेरिकी सरकारलाई पत्र लेखेर हामीलाई यो एसपीपी आवश्यक छैन, एसपीपीबाट अलग हुन चाहन्छौँ भन्ने पत्र तत्काल लेख्नको निमित्त म आग्रह गर्न चाहन्छु। एसपी अध्यक्ष थापा नेपाल अंतर्राष्ट्रीय शक्ति केंद्र सभक चलखेल केंद्र के रूप में देखाय लागल बतौलनि। ओ नेपालक दुनू पड़ोसी देश सब चीन आ भारत संग के संबंध नीक अवस्था में नहीं रहल बतौलनि। नेपाललाई विश्वास गरिराखेको छैन। यस्तो अवस्थामा दुवै छिमेकीसँग सम्बन्ध बिगारेर नेपालको बृहत्तर आर्थिक र साथसाथै सुरक्षाको मामिलामा पनि सरकारले एउटा जटिल अवस्थाको सिर्जना गरिराखेको छ। छिमेकी मित्र राष्ट्रहरूसँग अध्यक्ष थापा अर्थमन्त्री जनार्दन शर्मा बजेट बनेबाक क्रम में करक दर हेरफेर कर असंबंधित आ गैर जिम्मेवार व्यक्ति सबके सम्मेलन करेनाइ जघन्य अपराध भेल टिप्पणी केलनि। ओ अर्थमन्त्री शर्मा अखन धरि जरिमाना ओ अर्थमन्त्री शर्मा अखन धरि राजीनामा नहि देने तथा प्रधानमन्त्री नहि हटौने कहैत आश्चर्य समेत व्यक्त कयलनि अछि। अखाड़ 1 गते से देशभरि मतदाता नामावली संकलन आ राष्ट्रिय परिचय पत्र वितरण भऽ रहल अछि। निर्वाचन आयोग संघ आ प्रदेश निर्वाचित के लक्षित कऽ कऽ मतदाता नामावली संकलन शुरू केलक अछि। मतदाता नामावली सँगे राष्ट्रिय परिचय पत्र वितरण शुरू कयल गेल अछि। सरकार परिचय पत्र वितरण शुरू कयलो पर सेवा लेबऽ आबयवला जनता सहज नहि भेल कहैत उपराग केलक अछि। काठमाडौँ महानगरपालिका भीतर के नागरिक के लेल राष्ट्रिय सभागृह में राष्ट्रिय परिचय पत्र बनेबाक व्यवस्था कयल गेल अछि। परिचय पत्र बनाबऽ लेल सर्वसाधारण सब भिनसर 4 बजे से लाइन में बैसलो पर साँझ 4 बजे धरि पाली नहि आयल काठमाडौँ महानगरपालिका वडा नम्बर 2 के जगत मोहन श्रेष्ठ उपराग केलनि। सरकारले पनि कस्तो भने नागरिकतामा मिति नभएका पनि छन्, यो उल्लेख गरेका छन् होइन, तर यो यसमा चाहिँ मिति चाहिँ सचाउने के कस्तो छ त्यो पनि एउटा चाहिँ सरकारले हेरिदिनु पर्यो। हामी यतिका बिहानदेखि 4 बजेदेखि लाइन बसेको भने 4 बजेदेखि लाइन बसेर यो फिर्ता। तहिना दोसर सर्वसाधारण हिमबहादुर बोहरा जिल्ला प्रशासन कार्यालय सभागृह में पहुँचलो पर राष्ट्रिय सभागृह में आइ काज नहि हेबाक, भिनसर मात्रै काज हेबाक कहने बतौलनि। अनि हाम्रो हातमा चाहिँ उहाँले दिनुहुन्छ जस्तो लाग्छ हामीलाई। त्यति नागरिकता नभएर राष्ट्रिय परिचय पत्र कसरी दिन्छ होला यसले होइन। त्यसो अब राष्ट्रिय परिचय पत्र पनि तपाईँहरूलाई अनिवार्य बनाउनु छ, वडाबाट बनाउनु पर्छ भनेर अनि हामीलाई जानकारी पायौँ त्यहाँबाट। अर्को कुरा परिचय पत्र नभएर विद्यार्थीलाई अब बोहरा स्थानीय निकाय के निर्वाचन में सब काज वड़ा से करबाक मुदा अखन सभागृह जाओ कहि कऽ निर्देशन देनाइ ठीक नहि भेल बतौलनि अछि। सप्तरी के हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका में अवैध रूप में आनल जा रहल रिफाइंड पाल्मोलियन तेल बरामद भेल छै। शुक्र दिन हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका वडा नंबर 1 कोसी बैरेज में पूर्व से पश्चिम दिश आबि रहल भारतीय ट्रक चेक जांच के क्रम में सशस्त्र प्रहरी 57,70,000 बराबर के रिफाइंड पाल्मोलियन तेल बरामद केलक अछि। सशस्त्र प्रहरी ट्रक चालक भारत कानपुर के 30 वर्षक अवध बाबू आ 23 वर्षक सहचालक धीरज कुमार के सेहो पकड़ने अछि। प्रहरी तेल ट्रक आ अभियुक्त सबके आवश्यक कार्रवाई के लेल भन्सार कार्यालय के बुझौलक अछि। आब खेल समाचार। सार्क प्रतिद्वंदी भूटान के 50 रन से हरबैत मलेशिया में शुक्र दिन शुरू भेल एसीसी महिला T20 championship में नेपाल विजय शुरुआत केलक अछि। यूएसडी यूकेएम ओभल में नेपाल देने 95 रन के लक्ष्य पछ्यौने भूटान 17.5 ओभर में सब विकेट के क्षति में 44 रन जोड़ला पर नेपाल 50 रन से जीत निकालक अछि। एहिसँ पहिने टॉस जीत कऽ पहिने बैटिंग केने नेपाल पूरा 20 ओभर में 9 विकेट गुमा कऽ 94 रन के योगफल तैयार केने छल। चैंपियनशिप अंतर्गत नेपाल आब कुवैत संग शनिदिन खेलत। तहिना नेपाल सोमदिन बहराइन आ अंतिम खेल में मंगलदिन हांगकांग संग प्रतिस्पर्धा करत। चैंपियनशिप में 10 टोली के सहभागिता रहल अछि। सहभागी टोली के 2 समूह में विभाजन कयल गेल छै, जाहि अंतर्गत नेपाल समूह बी में रहल छै। नेपाल के समूह में हांगकांग, कुवैत, भूटान आ बहराइन रहल छै। तहिना समूह ए में मलेशिया, यूएई, ओमान, कतार आ सिंगापुर रहल छै। समूह चरण के खेल बाद शीर्ष 2 टोली सेमीफाइनल में स्थान बनाओत। चैंपियनशिप के फाइनल में पहुंचय वाला 2 टोली महिला T20 Asia cup cricket के लेल छनौट हैत। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।